विरोधी कहै छथिन कि आब संविधान खतरा में छै, महिला के आरक्षण समाप्त भऽ जेतै, लेकिन अहाँ महिला सब आबि कऽ जिंदाबाद जिंदाबाद कऽ रहल छियै, किया? हे यौ, जेना ने हमसब जिंदाबाद। हमरा सबके जे मोदी जी आरक्षण देलखिन हँ, जे सुविधा देलखिन हँ, आइ तक हमसब गाममे नहि देखै छलियै, समझै छलियै जे हमरा सबके एतेक आरक्षण मिलतै। देखियौ, सबसँ पहिले तऽ हमरा सबके धुआँसँ बचेलखिन, नारीके सम्मान देलखिन, धुआँसँ बचेलखिन। हमसब एहिसँ पहिले एम्हर ओम्हर जलावन तोड़ि कऽ, जलावन काटि कऽ खाना बनबै छलहुँ। हमरा सबके आँखिमे धुआँ लगै छल, आँखि खराब होइ छल। ओतबे नहि होइ छल, हमरा सबके टाइमसँ बच्चा सबके पढ़ा लिखा नहि पबै छलै। कारण छलै, हमसब जलावन काटै छलहुँ, बिछै छलहुँ, तब खाना बनबै छलहुँ, बच्चा सबके शिक्षा नहि दऽ पबै छलहुँ। इएह एखन देखियौ, हमसब एम्हर खाना बना लै छी, एम्हर हमसब गेस्टके सम्मान भी कऽ लै छी, एम्हर बच्चाके हमसब तैयार कऽ कऽ इसकुल भी भेज दै छी, शिक्षा ढङ्गसँ हम बच्चाके दऽ पबै छी। ओतबे नहि केलखिन हँ। तेजस्वी जी कहै छथिन सब उज्ज्वला योजना वाला सिलेंडर फेंक देलकै, ततेक महगा भऽ गेलै सिलेंडर जे। तेजस्वी जी की कहै छथिन, ओहिसँ हमरा सबके किछु बहस करैके नहि छै, चूँकि ओ विरोधी छथिन। ओ विरोधीके सिवा हम किछु नहि बोलि सकै छी। अगर जे से बात रहितै तऽ अहाँ सबके सामनेके बात छी। आइ हुनकर जे काम कयल छनि, ओ तऽ ई नहि छै पैसा पर जितलखिन हँ। ओ तऽ ई नहि छै जे किनको कोन चीज घर घर जा जा कऽ किछु सिखा देलखिन, ओहि पर जितलखिन हँ। जनता अपने खुश भऽ कऽ अपना मनसँ हिनका वोट देलखिन हँ। अपना मनसँ हिनका जनता खुश भऽ कऽ अपन मतदान केलखिन हँ। मोदी जी एतबी नहि केलखिन, 5 किलो का अनाज हर गरीबके दै छथिन, 6000 रुपैआ हर खाता पर भेजै छथिन किसानके। ओतबे नहि केलखिन, आयुष्मान कार्ड जे छै से कार्ड बनबेलखिन हन हर आदमीके। सबसँ पहिले तऽ जीवन बचबैके लिए ओ सोचलखिन जे हमरा जनताके जीवन केना बचबै। ओतबे नहि केलखिन, कोरोना कालमे मोदी जी ओहिसँ प्रत्येक आदमीके जानके सुरक्षा मिलल, जान बचल। अखन बचल हमसब मोदी जीके छियै। तेजस्वीके की, तेजस्वीके की योगदान छै यौ? मोदी जी बचेले तऽ महिला के सम्मान देले। महिलाके सम्मान देलकै। अहाँ सुनलियै जे महिला के सम्मान मोदी जी देलखिन हन। विरोधी कहि रहल छै जे महिला के मोदी जी रोड पर उतारि देलखिन, खूब घर वाला के पीटे छै महिला सब एखन। तऽ की एते महिला के बढ़ावा बीजेपी राज में भेट गेलै हन? बीजेपी राजमे बहुत महिलाके शक्ति देलखिन हँ, बल देलखिन हँ, जेकि अहाँ अगर रोड पर नहि उतरबै तऽ विकास केना हेतै? महिला, महिला कि पुरुष, जाबत 50-50 नहि हेतै ताबत जे छै से काज नहि चलैवला छै। एहिके दुआरे मोदीजी तऽ एते दऽ देलखिन हँ जे घर घर जे छै जलके नल, आयुष्मान भारत गैस सिलेंडर, आयुष्मान कार्ड, जे घर घर जे छै प्रधानमंत्री आवास योजना, बच्चा सबके सारा सिस्टममे दऽ देलखिन हँ, सारा बात विचार देलखिन हँ। तऽ हम हमरा सबके किया ने बल बढ़ भेटतै? किया नहि सब किछु भेटतै? सब किछु होइके साथ ओहिके दुआरे हमसब रोड पर उतरि गेलहुँ। आओर विरोधी तऽ एनाही की बाजै छै, नहि बाजै। विरोधी तऽ कहै छै कि जे 60 रुपैए आलू एहि दऽ के देबै, एहि दऽ के सोना निकलतै। तऽ सोना जे केना निकलतै? सोनाके इतिहास बताउ ने हमरा। सोनाके सोना रो बाबू सब तऽ कहै छै जे अपना बेटाके बेटा नहि कहबै तऽ हमरा बेटाके केओ दोसर बेटा कहता? हम अपने खुद बेटा कहबै। तऽ तेँ मिथिलाके लाल, मिथिलाके बेटा, देशके प्रधानमंत्री अटल जीके देखियौन, अटल जीके देखियौन। अटल जीके नाम अखन तक चलि रहलै हँ। अटल अटल बिहारी वाजपेयी जे काज कऽ देलखिन, ओ काजमे जे छै से सब चीज जे छै से हिनकर गोपाल जी ठाकुर के जोड़ा नहीं छै, हिनकर जोड़ा नहीं छै। सांसद रहते हुए ई अपना आप के सांसद नहीं बुझै छथिन। प्रत्येक घर जा जा कऽ जतेक जनता के, जतेक हुनका आदमी के वोट जाइ छनि, ओहि समस्यामे फँसै छथिन, तुरंत ओहि समस्याके समाधान करबाबै छथिन। एतबे नहि केलखिन हँ, हमरा हमरा सबके बगलेमे पिउली गाँवके यादव जी छथिन, हुनका भाइके ब्लडके जरूरत छल। 2 बजे रातिके हुनका फोन केलकै। कोन सांसद 2 बजे रातिके उठिकऽ ब्लडके व्यवस्था कऽ देथिन? आ गोपालजी ठाकुर कयने छथिन ब्लडके व्यवस्था 2 बजे राति। अहाँ सुनि सकै छियै गोपालजी ठाकुर के प्रशंसा कऽ रहल छथिन जे कोन रूपे लोक के मदद करै छथिन। की कहै छी? बहुत कऽ देलखिन गोपालजी।